ये जल्दी जल्दी तरू ना। देखे नहीं छी मसाला पीसी छी से। मसाला पीसती सब ओरियान होती तब ने चूल्ही लग बैठबे, आँच पजारबै। 2 घंटा लगे आगे ओरियान करे में ना। करै छी हम आ भीड़ पड़ैया एकरे। पहले पीस लेबा के चाही ना मसाला। तऽ अहाँ लेखा हमहूँ बैठल रहिती आ चौक पर घूमैत रहिती तऽ पिसा गेल रहितै। मछली देखै छी बसिया गेलै। मछली बसिया तऽ बैठ कऽ तरू न होइए। चूल्ही लग तऽ बैठले छी, ताले मसाला पिसाइ, ताले कर लगा माछ के। सुनू ना। कथी? जल्दी दियौ ने एहिमे। नून हरदी नहीं लगे, आधा दी कढ़ाइये में। सुत बतलबी छै जे बैठ कऽ मुगिया वाला खाइ जा बैठल हवा आ सुत बतलबी झूठेला। एहिमे मोगियावा के कोन बात भऽ गेलै न? लोक चूल्ही ले बैसी है। तऽ चूल्ही लग बैठे छी तऽ कहियो काल भनसो उनसो करब कि खाली चूल्हिया के बोर बनल रहब? भनसो कऽ के एकरा खिबै छी। बैसली ओ कम भेलै। ए, हम जे दै छी चाटे लागी तऽ अहाँ कहै छी जे तू केला बना कऽ दै छी हमरा चाटे ला? अहाँ तऽ चाहबे करै छी जे मर्दाबा भले खाली बहरे रहे। तते बहरा तू रहै छा। ई तऽ ओहि दुआरे मछली ले लिअ जे कम से कम मछलियो हिसाब से साँठ घाट होतै। जिंदगी भरि अहाँ साठे घाट करैत रहू। अहाँ तऽ चाहबे करै छी जे मर्दाबा खाली बहरे रहे। तऽ चूल्ही लग केला बैठल छी? चुप, गुण मनाउ जे चूल्ही लग हम बैसल छी। कैला? हमरा सन सन अभी कते मर्दाबा जे है से कतौ होती बैसल, जानै छी कि ना? कतऽ? भट्ठी में। अहूँ बैठू, अहूँके शौक लगैया तऽ हम रोकले छी? पियब अपना पैसा के, नहीं पियब अपना पैसा के तऽ हमरा केला कोर काटत? हाँ, खाली पैसा खोजब, कोर केला काटत। तऽ खोजब नहि? हाँ। बियाह कऽ के लायल छी तऽ जोड़े चीती छी तऽ खोजब नहि? अहीं जोड़ी चीती छी। ना। छोड़ू उ झंझट, धरू मछली जल्दी। दूर भऽ जाउ कनि, नहि तऽ पड़त। आइए, आब एहिमे रस धऽ देबै। ई एहिमे रस धऽ दै छै अहाँके। एते दिन मछली बनी तऽ अहाँ नहि देखै छियै, नहि सुनै छियै? एहिमे देखे सुने के कोन बात है? आब ओ चीज गेले होइत, ओहिमे रस धऽ दियौ। हँ, एकरा निकालबै, हटेबै, फेर उ मसाला छै रखले, मसाला एहिमे भुजबै लाल लाल कऽ कऽ, तब पानी देबै, पानी खधकि जेतै रस, तब देबै माछ। आइए, तऽ बहुते देर लगतै फेर तऽ। तऽ देर लगतै तऽ मसाला भुजबै, लाल होतै, पानी देबै, बरकतै, तब फेर मछली देबै, तऽ फेर ई तऽ भोर भऽ जाय। हँ ये, भोर भऽ जाइ है। धऽ दियौ ने एहिमे मसाला। एहिमे केना मसाला दऽ दी? अहाँ तऽ केना रहै छी बात करै से हमरा समझमे नहि अबैत रहै। अनपढ़ लेखा। अहाँ सँ नीक होत मूर्ख चपाट। ली, करू, भोर करू। ए, पेटमे चूहा कूदऽ लागल अहाँके से अखने? आ देखी तऽ, छड़ा सब अली ट्यूशनसँ? आयल होती तऽ छोड़ू ने, क्या बात अब सोचू। अहाँके ओहने बात फुराइत रहैया। हमरा तऽ एहि पर ध्यान है, कथी छोड़ा सब अहाँके ध्यान है। घुस न जाओ कड़ाही में। कैला कड़ाही छोड़ो, वही में घुस जाओ। तेना कहियो माछे नहि खैने रहे, तेना करैया। माछ न खाने छी कहाँ को? खैने रहते तऽ बुझि रहैत ना। बुद्धि नहीं कहाँ गई। माय जहिया लवे जहिया तऽ अपना हाथ से बना के दे हमरा। तऽ आब के अपने धक्का कऽ खाइ छी से। एते टाइमो न लगे बनबे में। तुरंते माय बना दे। जते इंतजार करते सीधे चीज के खाई में। हाँ, सिजले काटे के नहीं खाए लिया लेते मात्र मुँह टेढ़ तार होइया। गमके से हमरा पेट भरि गेल। तऽ ठीक है, जब सुति रहू, अहाँ नहीं खाए। कथी हम खाए? अहाँके तऽ मने उहे रहैया कि न खाए। ए, सब चीज तऽ हमरे मन से चले, तऽ अहाँके मन से कथी जाइया? खाली दारू हटा कऽ। दारू दारू करू। आब उहे लिखल है हमरा, साँझ के हम अपना साथी से जोरे भट्ठी में बैठे के, तब अहाँके मन ठीक रहत। जाओ, नहीं कोनो फर्क पड़े वाला है। एते दुनिया के फर्के न पड़ी दारू से, हमरा कथी फर्क पड़ जाए? ठीके है, इहो चीज, इहो शौक हम पूरा कर दे बहुते जल्दी। हमर केला करब? अपन शौक पूरा करू। मौगी के कथी है, लदा के खाना बनो आ खियो आ रह एतने। जल्दी बनाओ, अब बर्दाश्त न भऽ रहल है। तऽ लू ना, खाउ ना। ओहने धरी न मसाला एहिमे कथी ओने केना खाउ। ओहिमे धऽ दी मसाला? भोर भऽ जेतै मीठे पाबनि। ये या भऽ गेलै, मुड़ी तरा गेलै आ भऽ गेलै। जे देरी से एहि अथिएमे मुड़िएमे कते फटफट बजै छी। आ मसालामे देरी नहि लगतै? ओहिमे नहि लगतै देरी, भुजाइमे देरी लगती है परत। केना उल्टा पुल्टा के रहै छी, ओ तऽ सीझ गेल होतै। ये सीज गेल नहीं, ये कर लगबऽ पड़ी है। आ कच्चा हे रह जाता, नहीं निक लगे खाय में, तो कहबे जे करे के ढंगे नहीं मोगी के। कोनो ओल के तरकारी जे बना यहाँ तरै छियै? हे भगवान, माछ है, केहनो तरबी तऽ स्वाद ओहने देतै। तऽ काँचो खैबी तऽ स्वाद ओहने देत। काँचमे केना ओहने देतै? बात खाली पदाबैत रही हब बस पदौना। सीख लू, आब बना के कहियो हमरो अच्छा। खियाएब। सीख लू, जेना इहो सीखे पड़तै। माछो पर देखी तऽ ई सीखे पड़तै। ओहि तऽ तेल मसाला नून सब एके बेर रहै धऽ देने रही, अभी बनै के रहै खदै के सीख गेल, आब हाँ। खा लेने रही। ई एते वेटिंग करते आ एते जे है से टाइम लगती माछ बनबैमे। तरकारी भात बनबै तऽ कहाँ एते टाइम लगै छियै? तुरन्ते मसाला भुजा जाइए। हाँ, ये तरकारी में माछ कहाँ में ओकरा केना- लाल करै छियै? तऽ माछ में आ तरकारी में लोक केना माछ मछली खाइ चाहैत रही कहियो काल। हाँ, कहियो काल खती एते टाइम लगा के। आँच बेसी लगै छै। ये खौली है, देखै छियै? तऽ कनि आओर खोलो। धरू ने मछली आब। हो बाप, केना ई धिया पुता लेखा छटपटाइ है। केना छटपट, देखियौ देखियौ तऽ खौली छै। खौली लैयो, रस जरतै। रस कनि गहगर जरतै। बनतै तब ने। ना, मिठ्ठा बनि रहल है। एकर तऽ जे बात गरगर बनी है। अहाँके बाते रही टोटल के बुझली कि नहि? एहने तऽ खदकित रहै छै मिठ्ठा जे बनी है तऽ। मिठ्ठे हम बनाबै छी, बुझली कि नहि? हमरा नहि अभी कथू बनाबऽ, अहीं के बड़ अभी अपन। भूख मरि जेतै ने तब जाइ से कहबै कि लिउ भऽ गेलै, खाउ। आइए आम दिन तऽ 10-10 बजे रातिमे खाइ छलियै तऽ नहि अहाँके भूख लगै छलै, एहि बार सवेरे भूख लगे माछ के देखने। हाँ, दियौ आब। किनका किनका संतुष्ट मिल रहल है। तरलो निकालबै? सब धऽ दियौ, तरल निकालै छी। तखन से देबे नहि केलियै तरल है आब। नहि कहलियै? कहलियै, बाते ते नहि बोलि देलियै तऽ कथी खाब तरल? तेना पुछबे नहि करै छियै। आब कते टाइम लगतै? आब सिर्फ 2 मिनट, हल्का 2 मिनट। खदकतै, भऽ गेलै। ये आँय? आब तऽ भऽ गेल, उतारू ने। हँ, भऽ गेलै। रुकू ने, एकटा विध हम ओहो पूरा कऽ लै छी। आइए। आँय? बीज मतलब ई मछली में बीज आब कत तोरी के बीज लकड़ी के लग तुली अबै छियै? तुली छै। आ ई कोन रंग के बीज है? कोन रंग के विध है? हम अपना माय से सीखले छियै। ई विधि? ताकि ई देखी तऽ मुंह केला अपन झटकाबै छी अहाँ? हम अपन मुँह केला झरकायब? तब? अहीं के झरकाबै छियै। रवा है, अहाँ सनका छी। एहिमे एहिमे केला अथी करै छियै? रुकू ने ये। ई कोन रंग के विधि करै छी अहाँ? आगि लगाबै छी आ मछली में बुरका के मुझाबै छियै? ई भेलै मछली उछली फल फूल लोग कीन के लाबित रही कि ने। हाँ। तऽ रास्ता में जे देखी से नजर लगा दै है, तऽ ओकर नजर उतारै छी पांच बाजी धऽ धऽ कऽ। ए सामान सब जे लोग लबै छै, फल फूल माछ मछली, ओहिमे लोग नजर लगबै है? हाँ, लू। रे बा, हम तऽ भऽ गेल। बुझते न छलियै। हम तऽ ई मात्र रहली बुझित कि नानी गाम पर से, मामी गाम पर से जे सनेश जे अबै छै, एहि भार पर हाँ। तऽ ओहिमे कहाँ दुनी पहिने आगि में दै छै तोड़ि के से तऽ बुझने छलियै ई नहि छलै बुझने हम। अहू में करऽ पड़ी है, कैलाकि लोग माछ मछली कहियो काल नहीं खाय है आ लोग के नजर गिर जाहे, आ जे एना के नहीं नजर उतार के जे खाए है ना तो ओकरा पेट में दुखाय। हाँ, बुझ गेली, पेट झरे लगी है, आब हम बुझ गेली। ई तऽ बेसी बुधियारी बनऽ लगी है। ए। चलू चलू, गोर हाथ खदे गेल, चलू। ली, जल्दी लाओ। हाँ। मालूम है, एक बेरी जहाँ वही गेल रही हाँ। आ बुझाए अहाँके बाबू बुझाए उ विधि नहीं कलकै, रात में माछ रहल आयल, भोर में जे बुढ़वा के पेट झरलाय झरल। आब हम बुझ गेली, विधि के एकदम बढ़िया है, आब केकरो नजर न लगतै। अहाँ आब ककरो नजर नहीं लगतै। ठीक हो, लाओ, जल्दी लाओ। चलू चलू, ताले चूल्हा पर दे, हम ताले छिपा सब धोइ छी।